नवम दिनके कथा मधुश्रावणी पाबनिके आइ हम कहि रहल छी। महादेवसँ वरदान भेट गेल छलनि रतिके जे कृष्णा अवतारमे अहाँके कामदेवसँ मिलन हैत। तावत धरि हिनका नारद ऋषि एकटा साम्बर नामके राक्षस रहथि तकरा ओतऽ रतिके कहलखिन अहाँ रहू आ रति ओतऽ रहि गेलै आ कृष्णा अवतारके इन्तजार करै छलथि। जहन कृष्णा अवतार भेलै तहन रुक्मिणीके पुत्र भेलखिन हुनकर नाम राखल गेलनि प्रद्युम्न कृष्णके ओ बेटा भेलखिन तऽ ताबतमे खूब उत्सव भेल जे भगवानके बेटा भेलनि हेँ द्वारिकामे ओकर तऽ उत्सवके कोनो अन्ते नहि छलैए साम्बरके ताबत पता चलि गेलै जे रुक्मिणीके बेटा भेलखिन हेँ आ नारद जी हुनका जा कऽ कहलखिन साम्बरके राक्षसके जे अहाँ चैन भेल बैसल छी ओतऽ बुझबो केलियै द्वारिकामे की भेलै देखलखिन तऽ हँ कृष्णके बेटा भेलनि हेँ ओकरा ओ की केलखिन माया द्वारा ओ राक्षस अपहरण कऽ कऽ ओहिठामसँ आनि कऽ समुद्रमे कऽ फेकबा देलकै बादमे जहन ओ मायाके मोह टुटलै कि लोकसभ देखलक कतहु बच्चे नहि अछि हाहाकार मचि गेल सभ कानऽ लागल चारू कात की भऽ गेल ई बच्चा आ एकरा तऽ फेका देलकै समुद्रमे कऽ बच्चाके तखन नारद जी एलखिन नारद कहलखिन जे अहाँसभ नहि कानू ई बाल अवस्थामे रहता समुद्रमे पानिमे रहता आ युवा अवस्था जहन हेतनि तखन ई अपना राजपर पत्नीके सङ्गे आबि कऽ भोग करता फेर लोकसभ एहि बातपर सन्तोष केलक जे एखने रहता पानिमे कि ने नारदके वचन तऽ कखनो झूठ नहि होइ छनि तहन तऽ ई युवा अवस्थामे आबि जेता अपना पत्नीके लऽ कऽ सएह भेल अहिना होइत होइत जहन थोड़े दिन बीत गेल तऽ ओ बच्चाके एकटा माछ से गिर गेलै पेटमे तऽ गिर गेलै किछु दिनके बाद से मलाह ओहि माछके मारलक मारलक तऽ ओ राक्षस जे साम्बर रहए से ओहि माछके कीन कऽ अनलक घरमे अनलक तऽ पठेलकै अपना घरमे जे एकरा बनाबै गऽ तऽ ओकरा जे काटलकै तऽ माछक पेटमे सँ एकटा बड्ड सुन्दर बच्चा निकललै तऽ आब ओहि बच्चाके लऽ कऽ तऽ सभ मोहमे पड़ि गेल आब ओ राक्षस नहि बुझलकै जे ओ जकरा हम फेकलहुँ सएह बच्चा छै तैँ अहाँ कतबो किछु कऽ कऽ मारबै लेकिन भगवानक हाथ जे छनि ओकरा अहाँ रोकि नहि सकै छियै तऽ ओहि बच्चाके बहुत सुन्दर रहै तऽ लऽ कऽ रतिके देलकनि ई साम्बर एकरा अहाँ पालू पोसू तऽ ओकरा पास पोलल पोसलखिन पाललखिन रति जहन 5 सालके भऽ गेलखिन ई बच्चा तऽ हुनका ओ विद्या पढ़ाबऽ लगलखिन तऽ जही विद्यामे तही विद्यामे निपुण भेल चलि जाइ छलखिन हेँ तऽ एक दिन ओ माँ माँ कहि कऽ एलखिन हुनका लगमे रति लगमे माय मायके रूपमे हुनका पालन पोषण करै छलखिन आ रतिके पूर्व जन्मके सभटा याद छलनि हेँ की से भेल रहै से केना केना कऽ कामदेव गेल छथिन आ केना कऽ हुनका भगवान कहने रहथिन से ई सभटा कहलखिन हुनका बच्चाके प्रद्युम्नके तहन ओ कहलखिन कि जे तहन तऽ ई राक्षससँ युद्ध करक चाही तऽ ओ आबि कऽ सम्बरके कहलखिन जे हम अहाँसँ युद्ध करब कहलखिन कि आब आ तऽ नहि हम अहाँसँ तऽ युद्ध करब अहाँ के छी आ तऽ हम प्रद्युम्न छी आ तऽ कृष्णके बेटा तऽ हँ तऽ ओकरा तऽ हम फेक देलियै समुद्रमे तऽ हम उएह छी तहन युद्ध केलखिन हेँ बहुत दिन तक तकरा बाद ओहि राक्षसके मारि देलखिन हेँ आ रतिके लऽ कऽ चलि गेलखिन हेँ द्वारिका तऽ द्वारिकामे आबि कऽ ई राजपर आबि कऽ भोग करऽ लगलखिन हेँ सभटा दुनूके मिलन जेना महादेवक कहल रहै तेना कृष्णावतारमे महादेव कहने रहथिन तऽ महादेवक कहल तऽ मिथ्या जाइ नहि छै भऽ गेलै तऽ ई कहलहुँ हेँ अहाँके रतिके आ कामदेवके मिलन है आ एहिमे जे सोम पबै छै ताहि दिनके हमसभ सोमवारी बेरके कथा कहै छियै ओ कथा आब हम अहाँके दऽ रहल छी कैलाश शिखर पर जहन पार्वती गेली है बियाह कऽ कऽ महादेवक संगे बैसल रहै महादेवके कहलखिन हेँ जे हे प्रभु अहाँ हमरा कहू कोन एहन पैघ व्रत छै जे केलासँ स्त्री सधवा रहैए पुत्रवती रहैए सभटा भोग करैत ओ अन्तमे शिवलोक प्राप्त करैए कोन एहन छै व्रत छै तपस्या छै से हमरा अहाँ कहू महादेव बड़ा प्रसन्न भेलखिन कहलखिन अहाँ हमरा जगतके कल्याणके लेल पूछि रहल छी। सोम दिनके जे अमावस्या पड़ै छै ओकरा सोमवती अमावस्या कहल जाइ छै। ओहि दिन जे केओ विधिपूर्वक व्रत करैए ओकरा सब तरहे सुख होइ छै आ ओ सब दिन पुत्रवती रहैए, स्वामीसँ पूर्ण परिपूर्ण ओ सुख करैए, धनवती रहैए, सब तरहे सुख करैत अन्तमे ओ शिवलोक प्राप्त करैए। तऽ पार्वती कहलखिन जे ई सबसँ पहिने के केलक? तहन भगवान शिव कहि रहल छथिन, एकटा ब्राह्मण रहथि, ओहि ब्राह्मणके 7टा बेटा रहनि, सबसँ छोट एकटा बेटी छलै। तऽ पहिले जमानामे तऽ 9 सालमे बियाह भऽ जाइ छलै, 11 सालमे बियाह भऽ जाइ छलैए। तऽ हुनका ओतऽ एकटा भिखमङ्गा भीख माँगऽ लए एलनि ब्राह्मणके ओतऽ। तऽ धियापुता रहै दुनू बेटी पुतहु ब्राह्मणीके सङ्गे मायके सङ्गे दुनू टा गेलै भिखमङ्गा लगमे। ओतऽ जे गेलखिन तऽ भिखमङ्गाके जखने ने ओ भीख देलखिन कि ओ हुनका पुतहुके कहलकनि सौभाग्यवती भवः, बेटीके कहलकनि धर्मवती भवः, जाउ अहाँ धर्म करू गऽ। तावत ई ब्राह्मणी चलि आयल रहथिन। तऽ ओ दुनू टा अयलै दौड़ल माय लगमे कहल लए जे गे भौजीके तऽ कहलकै सौभाग्यवती भवः, हमरा कहलक धर्म करऽ गऽ, धर्मवती भवः। से किया कहलक? कि दौड़ के ई गेलखिन ओकरा, हौ बबाजी इम्हर सुनऽ तऽ। बबाजी ओतऽ रुकलै, तू किया कहलक हमरा पुतोहुके से आ बेटीके किया कहलक? तू किछु जानै छहक? तऽ नहि नहि हम किछु नहि जानै छियै। जानै नहि छहक तहन कहलक कोना कऽ? जहन ओ बड्ड जिद केलखिन तऽ कहलखिन हिनका बियाह हेतनि तखने ई विधवा भऽ जेथिन। पर कानऽ लगलखिन तखन, बाप रे बाप, एहन अन्याय जे तू हमरा कहलह, तहन आब निवारण सेहो तू जनैत हेबह जहन ई जानै छहक तऽ। जेना पंडित सब कोनो दुःखके निवारण सेहो बता देत अहाँके जे ई केलासँ एकर ई खंडित भऽ जायत, से तू इहो जनैत हेबह तखन एकर निवारण केना हेतै हमरा कहऽ तू। तहन ओ कहलखिन जे एकर निवारण तखने हेतै 7 समुद्रके ओहि पारमे सोमा धोबिन छथिन, हुनकासँ हिनका बियाह जे हेतनि ताहिसँ पहिने जे सोहाग दऽ देथिन सोमा धोबिन तखने हिनकर एहि बात अचल रहतनि, नहि तऽ बियाह हेतनि तखने ई विधवा भऽ जेथिन। भऽ गेलै एतबा कहि कऽ तऽ ओ बाबाजी चलि गेल। आब ई एकदम हुअ लागल, आब ई उपाय हैत केना कऽ? बेटा सबके बजा कऽ सबके कहलखिन जे अहाँ हिनका लऽ कऽ जइयौन ओतऽ सोमा धोबिनसँ सोहाग दिया दियौन तखन हिनकर बियाह हम करेबनि। पुतहु सब मारि मारि कऽ उठलै जे बेटीके अहिबाती बनायब आ हमरा विधवा बनायब, ई 7 समुद्रक ओहि पार जे हमर बर जायत हेल डूबि कऽ मरि नहि जायत, हम नहि जायब। केओ नहि जाय देलकै। अन्तमे ई बूढ़ ब्राह्मण जे रहथि अपने ओहि बेटीके लऽ कऽ कहलखिन तहन हमहीँ चलि जाइ छी। जहन विदा भेलै जाइ छलै तऽ छोटकी पुतोहुके दया लागि गेलै मोनमे। ओ अपन बरके जा कऽ कहलकै जे हे बाप छथि बूढ़ कतहु मरि थरि जेता, अहीँ जाउ ओहिसँ नीक। ठीक छै, ओ कहलखिन पिताजी अहाँ नहि जाउ, हमहीँ जाइ छी। हुनका लऽ कऽ विदा भेलथि तऽ जाइत जाइत गेलथि तऽ समुद्रक कातमे एकटा बड्ड भारी पाकड़िके गाछ छलै। आ पहिले जमानामे तऽ लोक पैरे चलि कऽ जाइ छलैए, गाड़ी ट्रेन तऽ रहै नहि, ई सब तऽ सतयुगके कथा छै। तऽ ओ पाकड़िके गाछ तरमे से ई दुनू भाय बहिन साँझ भऽ गेलै चलैत चलैत। हजार हजार वर्ष लोक भुखले रहै छलैए, किछु नहि होइ छलैए, चाय पीबऽ काजे नहि रहै, नहि फल खायके। तऽ ओहि गाछ तरमे एकटा धोधरि रहै, ओहि धोधरिमे दुनू भाय बहिन जाकऽ बैसल जे साँझ भऽ गेलै, आब जहन प्रात हेतै तहन ने कोनो द्वारा करब ओहि पार जाके। आ ओहि गाछक ऊपरमे एकटा चिल्हीके खोँता रहै, ओहिमे चिल्हीके बच्चा रहै। तऽ घरमे कहै छै केओ गोटा जे भूखल रहै छै आ ताहिमे जे सब गोटा खा लैए तऽ ओ पापके भागी भऽ जाइए। तैँ लोक पूछि, ज्ञानी लोक पूछि लै छै सब गोटा खेलहुँ, तऽ पापके भागी ओना भऽ जाइए। तऽ ओ चिल्ही जे रहै से कहलकै कि ओ सबटा देखै छलैए जे भूखले छै ई, तऽ ओकरा मुँहमे कऽ जहन चिल्ही एलै अपना बच्चा गेलके मुँहमे देबऽ लए, ओकरा तऽ उड़ल नहि होइ छलै तऽ मुँहेमे आनि कऽ दितै ने दाना। तऽ ओ कहलकै नहि हम नहि खायब। किया नहि खायब? आ तऽ ओहि धोधरिमे नीचाँमे से 2टा मनुख छै जे भूखल छै, ओ जे आधार नहि करतै आ हम जे खा लेब तऽ हमरा पाप लागत, ताहि दुआरे से हम नहि खायब, पहिने ओकरा खाना दियौ तखन हम खायब। तहन ओ एलखिन लगमे आबि कऽ ओ चिड़ै कहलकै, चिड़ै जे तू के छह, भूत छै कि प्रेत छह, तू के छह, किया छह एतऽ बैसल भुखले? हमर बच्चा खाइए नहि। तहन ओ कहलकै जे हम सभटा कहानी कहलकै जे हम दुनू भाय बहिन छी, जा रहल छी, हिनका लिखल छनि विधवा भऽ जेथिन बियाह होइते देरी, तैँ हम सोमा धोबिन लग जायब, तैँ हम सब एहिमे भुखले छी। आ तऽ नहि, तू किछु ग्रहण कर तकर बादे हमर बच्चा किछु मुँहमे अनले। तऽ हुनका ग्रहण लए की रहितनि, ओतऽ दुनू भाय बहिन गेलथि, चुरुक लऽ लऽ कऽ सरोवरसँ पानि लऽ कऽ पी लेलथि, तऽ आधार तऽ भऽ गेलनि। तखन ओ चिड़ियाके बच्चा मुँहमे अन्नग्रहण केलकै। एहि तरहे राति बितलै। प्रात भने ओ चिल्होरि कहलकै, आ रातिमे शर्त कऽ लेलकै तोरा हम पहुँचा देबौ ओतऽ, तहन ओ ओहो पानि पीलखिन। जहन प्रात भेलै तऽ दुनू पाँखि पर कऽ दुनूके लऽ लेलखिन भाय बहिनके, आ सात समुद्रके ओहि पार ओ चिल्होरि लऽ गेलै। कहलकै तू सब एतऽ रह आ सब दिनके हम एक बेरके तोरा देखऽ लए अयबऽ जे तू कोना छह एतऽ। खर काटि कऽ अनलनि दुनू भाय बहिन, एकटा झोपड़ी बनेलनि, ओहिमे रहै छलथि। आ भिनसरमे 4 बजेसँ 6 बजे तकके जे समय होइ छै ओकरा ब्रह्म मुहूर्त कहल जाइ छै। ओहि टाइममे भगवान स्वयं घुमैत रहै छथि। ओहि टाइममे कहै छै स्त्री पुरुष नहि करक चाही, नहि भगवानके नाम अहाँ लेब तऽ अहाँ भगवानके चिन्तन करू, भगवानके नाम लिअ, साक्षात भगवान ओतऽ देखऽ लए आबै छथिन। एहि तरहे तऽ ई की करथि तऽ सब दिनके ई कुमारि व्रता जे रहथि से उठि कऽ जाइ छलथि आ सोमा धोबिनके पूजाके ठाँव बाट कऽ दै छलखिन, अङ्गना घर सब बहारि दै छलखिन, सबटा कऽ दै छलखिन हँ। आ उठि कऽ सबटा कऽ कऽ जाउ उठै धोबिन ता ई चलि आबै छलै अपना झोपड़ीमे, खाय पीबऽके रहबे नहि करै, ओहिना हवा पीब कऽ रहै छलै। 2 दिन भेल, 4 दिन भेल, 10 दिन भेल, तखन ई कहलकै के अबैया तऽ भोरे। एक दिन ई धोबिन जे रहथि सोमा धोबिन से रहथि भोरमे धपायल ठाढ़ भेल जे आइ पकड़ब हम। देखलखिन हुनका, हाथ पकड़ि लेलखिन, कहलखिन तू के छह, किया अबै छह तऽ भोरे हमरा घरमे। तहन ओ कानऽ लगलखिन, सभटा कहलखिन जे एना एना हमरा लिखल अइ, तेँ हम अहाँके सेवामे छी, जे हमरा बियाहसँ पहिने जे अहाँ सोहाग दऽ देब तखने हमर एहि बात अचल रहत, नहि तऽ हमरा एना एना पण्डित छथि कहि देने से अहाँ चलबै, ताहि दुआरे हम अहाँके सेवामे छी। तऽ कहलखिन तू एलह कोना कऽ सात समुद्र नहि कऽ। तऽ ओकरा सभटा कहलखिन चिल्होरि हमरा सबके दऽ गेलै, एक बेरके सब दिन आबैए देखऽ लए, से अहाँके उएह लओ कऽ जायत, लेकिन अहाँ हमरा आज्ञा दिअ तखने हम जायब। कहलखिन ठीक छै, हमरासँ जँ हेतऽ तऽ हम चलब। भऽ गेलै। फेर चिल्होरि जखने एलै प्रात भने कि ओकरा कहलखिन जे हमरा एना एना वचन दऽ देलथि, ओ चलथिन। तकर ओ सोमा धोबिन जहन जाय लगलखिन, पहिले जमानामे जरायल नहि जाइ छलै 12 साल तक जे मरै छलै तकरा, तऽ ओ पुतोहुके कहलखिन कि जे हे केओ मरए जे घरमे तऽ ओकरा रखने रहब, ओकरा जरेबै नहि जाबत हम नहि आबी। बड़ बढ़िआँ ई चिल्होरि आयल, 2 बेरके हिनका, एक बेर सोमा धोबिनके आ एक बेरमे हिनका दुनू भाय बहिनके समुद्रके एहि पार अनलक। ओतऽसँ ई पैरे पैरे विदा भेलै तीनू गोटा। आबै छलथि हेँ तऽ थोड़े दूर आगाँ आबि कऽ एकटा सरोवरके कातमे बड्ड भारी छलैए पीपरके गाछ। ओहि दिन सोमवारीके सोमवती अमावस्या छलैए, लोकसभ बेर दै छलैए, इहो उपास केने छलथि हेँ सोमवारीके। तऽ भगवान धर्मके पथमे ओकर जाँच करै छथिन। जेना अहाँ कोनो व्रत करू, कोनो अहाँ तपस्या करू, तऽ बीचमे अहाँके बड्ड कष्ट हैत, लेकिन ओहिमे जँ अहाँ तकरा एकदमसँ दमके साधि कऽ करू, ओहिपर अहाँ टलू नहि, हटू नहि ओहिसँ, तऽ ओकर आगाँ जा कऽ परिणाम बढ़िएँ होइ छै। लेकिन जाँच करै छथिन भगवान। तऽ ओ ओहि सोमवारीके दिन, सोमवती अमावस्याके दिन तूर आ मूर नहि छुअक चाही व्रतीके। तऽ एकटा बूढ़ ब्राह्मणके रूपमे एक पथिया मूर लऽ कऽ ठाढ़ भऽ गेलै। कहलकै कनि धरा दए तऽ हमर पथियाके। ओ कहलखिन केना धरेबह, आइ हमरा सोमवारीके व्रत अछि, आइ नहि धरा सकै छी अहाँ। तऽ कहलखिन ककरो जान जाइत रहए आ केओ व्रत केने रहए तऽ हँ हम नहि धरेबह आइ, छोड़ि देलखिन। कनि 10 डेग आगू जहाँ जाइ छथि कि एकटा बुढ़िया एक छिट्टा तूर लऽ कऽ आगूमे ठाढ़ भऽ गेलनि। कनि एक रत्ती धरा दए तऽ छिट्टा। कहलखिन नहि आइ केना धरेबह, आइ हमरा सोमवती अमावस्या अइ, हम नहि आइ तूर मूर नहि छू। ककरो जान जाइत रहै आ केओ कहए जे उपास छी केने, आ तऽ हँ हम आइके दिन भग्न नहि करब, नहि केलखिन। इम्हर की भेलनि तऽ हुनकर बेटा मरि गेल रहथिन। मरि गेलखिन तऽ पुतोहु ओकरा ओरिया कऽ ओहिना रहै राखि देने, जेना ई कहने रहथिन तहिना। तकर बाद ई की केलखिन तऽ जेना जेना कऽ बेढ़ देलखिन 108 बेर ओहि पीपरके गाछ लगमे, आ ओ तऽ भगवानके लीला रहै, दुनू बुढ़बा बुढ़िया बिला गेलै। तऽ जेना जेना ई बेढ़ देलखिन 108 बेर फल लऽ कऽ, तेना तेना ओकर एक एकटा अङ्ग उठल गेलै। ओ बेटा जे मरल रहनि तकरा जब पूरा भऽ गेलनि हिनकर पूजा कयल, तखन ओ राम राम कऽ कऽ उठलै, जीवित भऽ गेलै। आ ई ओतऽ सोमवारीके बेर दऽ देलखिन। तकरा बाद ओतऽसँ ओ दुनू भाय बहिन जे कुमर बरता रहथिन तकरा सङ्गे ओकरा गामपर गेलखिन। गेलखिन तऽ ओतऽ जाकऽ ओ सबके लगलै जेना देवता भगवान बड़का आबि गेल। हुनका चरण पखारलखिन, हुनकर ब्राह्मणी रहथिन से। तकर बाद हुनका कहलखिन जे अहाँ हिनका, अहाँ हमरा लेखे भगवान बहुत पैघ आबि गेलहुँ, जे हमरा बेटीके जे दुर्भाग्य रहए तकरा अहाँ सौभाग्यमे आनऽ लए अयलहुँ। ओकरा सोहाग देलखिन हेँ। तकर बाद ओकर बियाहक तैयारी भेल यऽ कुमर बरताके। फेर हिनका ओ जे भेलनि हेँ पूजा कऽ कऽ हुनका ओ की देथिन तऽ भगवानके कतहु लोक दऽ दऽ पेलक हेँ, प्रणाम केलखिन हेँ हुनका, आ ओतऽसँ फेर ओ प्रस्थान केलखिन हेँ। फेर उएह छिलहरि हिनका एहि भाग सात समुद्रके एहि भाग पहुँचेलकनि हेँ, सोमा धोबिनके एहि भाग जे पहुँचेलकनि हेँ तऽ पुतहु हुनका सभटा कहलखिन हेँ जे अहाँ जे चलि गेलहुँ तकरा बाद एना भऽ गेल छलै तऽ अहाँके बेटा आ सोमवारीके बेर जाहि दिन भेलै ताहि दिन ई राम राम कऽ कऽ जीवित भेलखिन हेँ। तऽ एहि व्रतके इएह छै देने, पार्वती सएह कहलखिन हेँ महादेव, जे केओ विधिपूर्वक ई व्रत करत, जेना कि सोमाके पूजा करियै, साक्षात ओ सोम दिने महादेवक दिन छनि। तऽ हमर दिन अइ सोम, सोम दिन, आ ओहि दिन जे अमावस्याके बेर लगतै ताहि दिन जे केओ ओहिमे पूजा करत विधिवत अलङ्कार पूरा पार्वतीके लऽ कऽ श्रृंगारके होइ छै से महादेवक सभटा एहि तरहे जे केओ पूजा करत तकरा सभ सुख ओ भोगत, अन्तमे शिवलोक ओ प्राप्त करत। तैँ अपनो सभमे एखन बियाहसँ पहिने कहै छै सोहाग दिया दहक धोबिनसँ तहन बियाह हेतै, ओकर कारण उएह छै। इएह कथा भेल।